नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे की स्वागत करै छी। हम सानी हम सब आइ स्टूडियो में आमंत्रित कक बजेने छन एहन व्यक्ति के जे कही तो ना पैसा स डॉक्टर छथि आ एकटा युवा अभियंता सेहो छथिन। आ ओते ने जे हुनकर बैकग्राउंड अगर देखल जाए तो हुनकर जे नवासा में सेहो पॉलिटिकल में और जे हुनकर अपन जे पैतृक जे एकटा बैकग्राउंड से ओहो जैसे से राजनीतिक स आबद्ध छथिन। आखन सब गोटा के एकदम चासो के विषय सेहो बन चुकल अछि जे जनमत स जन स्वराज केना फूटि गेलै। जे हमरा सबके अतिथि छथि जे राजपा के केंद्रीय सदस्य में सेहो रहि चुकल छथि, तकर बाद जे जनमत के राष्ट्रीय मतलब प्रवक्ता सेहो रहि चुकल छथि आ आखन जन स्वराज फूटि चुकल अछि। तो एही में हम सब केंद्रित भऽ कऽ बातचीत करब, जेना कि सीके राउत जा निर्वाचन आयोग में उजरी सेहो दऽ देने छथि जे ई नहीं हो सके, अवैधानिक छै, एहि तरीका से पार्टी नहीं फूटि सकैत अछि। तो एही सबके सेरो फेरो में हम सब रहि कऽ बातचीत करब आ हुनकर विशेष जे बैकग्राउंड छनि से हुनका सब हम सब बुझै के पृष्ठभूमि हुनका संग प्रयास करब। तो हमरा सबके अतिथि छथि आइ डॉक्टर शरद सिंह यादव, हुनका हम पहिले स्वागत करब कार्यक्रम में, तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत सर। धन्यवाद। हम चाहबै जे अपने के पृष्ठभूमि अपने ही कहि देल जेतै तो बहुत नीक रहितै। जी बहुत बहुत धन्यवाद। अपने जे पृष्ठभूमि में राजनीतिक परिवार से हम एल छिए, जोड़लिए। एकटा चीज हम पहले प्रश्न की करे ले चाहे छिए जे अपने पृष्ठभूमि में जनमत पार्टी के बारे में, जन स्वराज पार्टी के बारे में कहल गेलै, तो हम एहिठाम से एकटा प्रश्न करे ले की चाहे छिए जे हम सब पार्टी परित्याग केला के बाद, नेतृत्व बहिष्कार केला के बाद हम सब अभी कोनो पार्टी में नहीं छिए, दोसर कोनो पार्टी से हमरा सबके संलग्नता नहीं छे। अभी सब विशुद्ध रूप में जे अपने के भाद्र 23-24 गते जे युवा सब पूरा विश्व के एकटा एक किस्म से संदेश दैत बहुत कम समय में नेपाल के राज्य सत्ता के जे पदच्युत केलकै, जे हटेलकै, वही मार्ग चित्र, वही मार्ग निर्देशन के आगू केना बढ़ेबै, तै खातिर हम सब एकटा राष्ट्र को लागि युवा यूथ फॉर नेशन कह के एकटा कार्यक्रम बैनर के नीचे हम सब शुरू करना चाहिए। वही अभियान में अखन हम सब लागल छियै। हम सब कोनो पार्टी से अखन आबद्ध नहीं छियै। जहाँ तक हमर राजनीतिक जीवन अभी तक के सवाल छै, हम एकटा राजनीतिक परिवार में हमर जन्म भेला के कारण से शुरू से राजनीति के बहुत नज़दीक से हम देखैत एलियै। हमर पिताजी, हमर बड़का बाबूजी या हमर ननिहाल तरफ जे भी हुए, तो जे परिवार में राजनीतिक शुरुए से छै, ओहि परिवार में यदि अपने के जन्म भेलै तो उ की होइ छै, राजनीतिक वातावरण में जे अपने हुरकलिए, बढ़लिए, पढ़लिए, सिखलिए, एकर बहुत बड़का एकटा अपने के जीवन में प्रभाव होइ छै। हमरो जीवन में वही प्रभाव पड़लै। हम पेशा से पशु चिकित्सक छियै, हमर अपन एगो पेशागत हिसाब से हम काठमांडू में एगो हॉस्पिटलो चलाबै छियै। बहुत साल भऽ गेलै, हमरा 27 साल भऽ गेलै एहि पेशा में। लेकिन जब राजनीति के गप आबै छै, खास कए के मधेश हमर समाज के गप आबै छै, तऽ राजनीतिक रूप से हम कोन हिसाब से अपन समाज के सेवा कऽ सकै छी, कियाकि अखन तऽ विडम्बना की छै, अपने के एकटा राजनीति के लोक सब पेशा बना लेने छै। ओहि चीज के तोड़ियो खातिर हमरो के की मान्यता छै जे जाबत तक पढ़ल युवा, जाबत तक राजनीतिक बुझेवाला युवा राजनीति में नहीं एतै, ताबत तक अहाँ पर गलत व्यक्ति अहाँ के राज करत। तो हम सब बाहर बैठ के कतबो नेता के गारि पढ़िए, कतबो नेता के बारे में मान लिअ गलत यदि ओकर विश्लेषण करिए तो ई हमरा सही नहीं लागले जे हम वही में जाके ओहि ठाम के जे समस्या सब छै ओकरा बुझी, ओहि समस्या सबके केना समाधान करी। कियाकि 62-63 के आंदोलन के बाद मधेश में जे 3 गो आंदोलन भेलै, बहुत आदमी शहादत प्राप्त केलकै, बहुत आदमी शहीद भेलै, बहुत आदमी अखनियो अंग भंग छै, बहुत आदमी के कोनो किसिम के पेशा रोजगार नहीं भेटल छै, ओकर परिवार के अवस्था दयनीय छै। तो मधेश आंदोलन तो भेलै, मधेश आंदोलन भेला के बाद बहुत नेता जन्म लेलकै, लेकिन हम कहै छियै एकटा चीज बारम्बार जे पात्रहरू फेरिए, प्रवृत्ति फेरिए न, एकटा के जगह पर दोसर चलि एलै। कियाकि मधेशी जनता राजनीतिक रूप से बहुत सुसूचित छै। मधेशी जमीन, मधेशी भूमि जे छै ई अपने के राजनीतिक रूप से बहुत ही स्ट्रॉन्ग छै। अपने के जे जिला में हमर जन्म भेल छै सप्तरी में, रामराजा सिंह, स्वर्गीय गजेन्द्र नारायण सिंह से लऽ के जते भी नेता छै उ सब एकटा इतिहास कायम कऽ के गेल छै। तऽ हमरो मान्यता छै जे ओहि चीजके हम अहाँ कोनियो यदि आगू बढ़ा सकै छियै मधेसी जनताके हितमे, एहि देशके हितमे जे थप अधिकार छै ओहि सबके केना सुरक्षित कयल जेतै, तऽ ओहि खातिर हमहूँ राजनीतिमे एलियै। अखन एकटा युवा सबके जे आन्दोलन छै ओहि अभियानके केना आगू बढ़ेबै, केना हरेक दलमे, हम ई नहि कहै छी जे अहाँ सब अपन अपन दलसँ निकलू, लेकिन दलके भीतरमे अपनाके विद्रोह करऽ पड़त। एकटा चीज की छै, अपना देखबै विश्व इतिहास, नेपाले टा नहि विश्व इतिहासमे देखबै तऽ बदलावमे, परिवर्तनमे युवाके सबसँ बड़का हाथ छै। संगठन बनबऽ पड़लै तऽ युवा चाही, आन्दोलन करऽ पड़लै तऽ युवा चाही, रक्तदान करऽ पड़लै तऽ युवा चाही, शहीद बनऽ पड़लै तऽ युवा चाही। लेकिन जब नेतृत्वके सवाल आबै छै, जब कोनो जगह पर जाइके सवाल आबै छै, तऽ ओहि समयमे युवा सबके साइड करि दै छै। तऽ ई एकटा बहुत बड़का विडम्बना छै। ओहि सब चीजके चीरऽ पड़लै, ओहि सब चीज खातिर हम सबके आगू आबऽ पड़लै। और हम एहिठामसँ जेना हमसब अपना पार्टीमे एहि आन्दोलनके बाद विद्रोह कऽ के जनमत पार्टी छोड़लियै, हम चाहै छियै पार्टीके भीतरमे एकटा विद्रोह होइके चाही। विद्रोह ई नहि जे अहाँ पार्टी छोड़िके निकलि जाउ, ई चीज हम सलाह नहि देब, लेकिन विद्रोह एहि मायनेमे जे कम से कम पार्टीके भीतर 50%, यहाँ तक कि कते साथी भाइ तऽ 60% कहने छलै, हमसब कहने छी अपना एजेंडामे 50% युवाके अहाँ टिकट दियौ, ओकरा जिताबैके वातावरण बनाबियै। फेर दूटा चीज छै, टिकट दऽ दियौ लेकिन ओकरा जितबैके वातावरण नहि बनेबै तऽ नहि हेतै, कियाकि युवाके साथमे अपनेके कोनो चीज नहि रहै छै सिवाय ओकर सोचके, ओकर हिम्मतके। बाकी चीज सब अहाँ बुझै छियै जे चुनावमे बहुत तरहके बात होइ छै, ओ सब चीज युवा लए नहि रहै छै, युवाके सोचे सबसँ बड़का चीज ओकरा लए रहै छै। जी जेना देखल जाय तऽ अतिक मधेस प्रति अपनेके जे एकटा जागरूकता छै, मधेस प्रति जे युवा सब प्रति के जे लगाव अपनेके छै, ओ जखन अपने जे राजपा कही जे से समय में अपने केंद्रीय सदस्य छलियै, तऽ हरेक चीज में जे पॉलिटिकल तऽ हरेक ठाम अखन देखल जाइ छै, भविष्य में अपने फेरसँ पॉलिटिकल करबे टा करबे, तऽ ओहि ठाम रहि कऽ जे छै से अहाँ कऽ सकै छी, लेकिन ओहि ठामसँ केना कऽ कऽ अपने के जे छै से जनमत पार्टी में शुरुआती भेलै, केना अपने फेर आइ के डेट में देखल जाय तऽ अपने सब पार्टी परित्याग कऽ देने छियै, जेना अखन अपने कहलियै, तऽ ई केना भेलै? तऽ एना से अपने जे पृष्ठभूमि कहलियै तऽ हम तऽ अपनेके 17 साल पहिले सद्भावना पार्टी के केंद्रीय सदस्य रहियै, कि हमरा आरके पारिवारिक पृष्ठभूमि सद्भावना गजेंद्र बाबू से जुड़ल रहे, हमरा आरके भावना जुड़ल रहे, लेकिन हम कहियो सक्रिय राजनीतिक में नहीं रहिए। 2079 के चुनाव में जैसे में हम लोसपा के केंद्रीय सदस्य रहिए लेकिन सक्रिय नहीं रहिए, वही समय में सप्तरी 2 नंबर क्षेत्र से जे चुनाव रहे तो वही चुनाव में हम परिवर्तन के पक्ष में रहिए। लोग के एक आशा भरोसा के केंद्र डॉक्टर सी के राउत रहे, जे एक पढ़ल लिखल युवा एगो साधारण परिवार से निकलल छे और बहुत बड़का एक हुनकर ओहिठा अथी रहे, लोग के हुनका ऊपर आशा रहे, तै अनुरूप ने हमरो आशा हुनका प्रति रहे। तो वही चीज के मद्देनजर राखे तो हम लोसपा में रहते हुए भी हम अखन तक लोसपा के केंद्रीय सदस्य अपना के हम राजीनामो नहीं देने छी, परित्यागो नहीं केने छी। आ लोसपा हमरा लाग से संभवतः लोसपा के श्रद्धेय अध्यक्ष मोहन ठाकुर जी लगायत कोई भी नेता कार्यकर्ता हमरा बारे में कहियो कोनो नेगेटिव बात नहीं केलकै। वही परिवर्तन के साथ दैत ओहिठाम से डॉक्टर सी के राउत के बहुत भारी मत से 18,000 मत से विजय करायल गेलै। आशा यह रहे जे मधेश में एकटा नायक के जन्म हुए, मधेश के काया पलट हुए, मधेश के विकास हुए, खास कए के जे हमरा सबके आधारभूत आवश्यकता छै शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, जाहिमे मधेश अखन जर्जर अवस्थामे छै, ओहि चीज सबके विकास हुए, तै लऽ के तै हेतु हम सब हुनका पाछू गेलियै। तकर बाद जनमत पार्टी प्रवेश के लिए राष्ट्रीय प्रवक्ता के रूप में 2 साल करीब करीब काम के लिए। काम करैत गेला के बाद ओहिठाम की पता चललै जे चीज एहिसँ पहिलुकबा दल के नेता सब करे ओहि चीज में हिनका में कोनो फरक नहीं छै, खाली फरक एतबे छै जे कतौ जसपा रहे कतौ लोसपा रहे तो ओहिठाम जनमत घुसि गेलै। हिनका सबके ई डर रहे जे हम निकलबै तऽ कहीं जसपा ने घुसि जाए, जसपा के डर रहे जे कहीं हम निकलबै तऽ जनमत ने घुसि जाए। तेकर फलस्वरूप अखन देखियौ काठमांडू के केंद्र के राजनीति में जसपा के हटा के केपी ओली या प्रचंड या देउबा जसपा के हटा के जनमत कानि लेलकै। फरक ओतबे रहे, पात्र सब परिवर्तन होइत गेलै, लेकिन राज्य सत्ता एकरा सबके प्रयोग एकटा दूटा मंत्री पद दऽ दियौ आ एहि सबके प्रयोग करू, मधेश के विरुद्ध में प्रयोग करू, आ से चीज ई सब साबित करैत गेलै। तऽ हमरा सन एकटा सचेत मधेसी युवा जे देखलकै जे जाहि ध्येयसँ जाहि कारणसँ ओतऽ हम गेलियै ओ चीज ओतऽ नहि छै। तऽ एकटा सामान्य ज्ञानो भेला व्यक्तिके जे जगह पर अहाँ गेल छियै, जे कारणसँ गेल छियै, जे उद्देश्यसँ गेल छियै, ओ उद्देश्य ओहिठाम यदि देख रहल छियै पूरा नहि भऽ रहल छै, मधेशके बारेमे ओहिठाम कोनो किसिमके बढ़िआँसँ छलफल सलाह तक नहि होइ छै, खाली वोट बैंकके रूपमे मधेशके अथी करै छियै, तऽ ओहि जगह पर रहनाइ हमरा उचित नहि लागलै। और हम पार्टीसँ अपना आपके अलग केलियै, हम पार्टी तोड़लियै नहि, हमसब अपना आपके स्वतंत्र कऽ लेलियै, हमसब नेतृत्व के बहिष्कार केलियै। की असंतुष्ट मतलब विशेष कऽ कऽ जे की जनमत सँ अहाँके चित किया नहि जे मधेश हीन रहे कि ओहिसँ संतुष्ट नहि अपने के भेलै? मधेश के जे पहिलुकबा दल सब जे केलकै पद खातिर, सत्ता खातिर, पैसा खातिर, तकर बाद परिवारवाद सबसे बड़का चीज, ई सब चीज और दल सबके ककरो 18-20 साल लागलै बदनाम होइमे, जनमत 18 महीना में खत्म भऽ गेलै। अपने विचार कयल जेतै जे स्वतंत्र मधेश के समय में जब डॉक्टर सी के राउत एहि देश के अलग करबै कहि के जब निकलल रहथिन, ओहि समय में हुनकर हार्डकोर आदमी कैलाश महतो से लऽ के, दीपक शाह से लऽ के, सूर्य नारायण यादव से लऽ के, जासर यादव से लऽ के, जते भी हुनकर हार्डकोर रहे ओहि समय के आदमी सब, ओ अखन कोई हुनका साथ में नहीं छै। हम सब तऽ नया में गेलिए, बेसी दिन रहे के मौको नहीं मिलले, तो ओहिसे एकटा चीज की अपने के स्पष्ट की भऽ गेलै जे गप एकटा करै छै आ कर्म एगो करै छै। ताहि दुआरे जे सही आदमी छै ओहि जगह नहीं रहतै। जे दलाली प्रवृत्ति के आदमी छै जे हमरा काल्हि कुछो मिल जायत, हम सांसद मंत्री बनि जायब, ओहि खातिर यदि अहाँ रहै छियै तब ठीक से रहू, लेकिन हम सब ओहि लाइन के आदमी नहीं छियै। कोई पार्टी या कोई नेता अहाँके सांसद मंत्री नहीं बनबै छै, सांसद मंत्री जनता बनबै छै, आ जनता जनार्दन जकरा साथ में छै उ सबसे बड़का नेता छियै, उ सबसे बड़का मंत्री आ सबसे बड़का सांसद जीवन भर के लिए छियै, यदि जनता के काम करै छियै। तऽ ई देश में हमरा कहल जाउ ने, अखन तक 62-63 के आंदोलन या 46 के आंदोलन के बाद हमरा लगै छै हजारों आदमी सांसद मंत्री बनल हेतै। हम अहाँ कते के चिन्है छी, कते आदमी नीक काम कए के गेल छै, आधा से बेसी आदमी तऽ भ्रष्टाचार के मुद्दा लड़ि रहल छै। तऽ ओहन सांसद मंत्री बनि के अहाँ की करब जे बदनाम भए जाय आ कुछ करि नहीं सकब समाज खातिर। तो ई सब कारण के हम सब विश्लेषण करैत हुए अपना आपके स्वतंत्र के लिए आ आब आगामी दिन में आ सामाजिक रूप में यदि राजनीति के लै छी अपने, तऽ राजनीति करे खातिर तऽ दल चाही। तऽ हम सब अभी अभियान में छियै, हमरा सबके अभियान के कुछ मुद्दा मांग से, ओहि मुद्दा मांग से जे नजदीकी रहतै ओकरा साथ हम सब सहकार्य करे सकै छियै, या जरूरी पड़ले तऽ युवा सबके बाहुल्यता वाला एगो युवा के एजेंडा बोके वाला, मुद्दा बोके वाला, मधेश के मुद्दा बोके वाला एगो नया दल के निर्माण सेहो भऽ सकै छै। कहल जाइ छै जे पार्टी ओहि जगह पर फूटे छै आ पार्टी से आदमी ओहि जगह पर छोड़े छै जाहि जगह पर आदमी के जे सत्ता में कहै छै अथी में जे अहाँके पार्टी भीतर में अपना जे उनका सबके किछ नहीं मिलल, असंतुष्ट रहल अथवा उनका स्वार्थ पूरा नहीं भेल, एहन अखन देखल गेलै बहुत पार्टी फूटल छै। तऽ कोनो एहन अपनों के रहे डॉक्टर साहब जे कोनो एहन स्वार्थ छलै ओहिसे कियाक तऽ फेर सब गोटा एक भऽ जाइ छै। जेना अखने देखल जाइ छै मध्य प्रदेश के सरकार खसला के बाद में फेर से अखन अहाँके अपना आप में भाग बंडा के लिए सब गोटा सक्रिय भऽ चुकल छथिन। तऽ ताहि प्रकार से पार्टियों से फूटे छै तऽ ओहि ठाम में किछु अपन स्वार्थ आदमी के पूरा नहीं गेल तऽ पार्टी फूटे छै। तऽ उहे बात छलै कि की छै? जी नहीं, एना एकरा एहि हिसाब से विश्लेषण कयल जाओ। यदि हम सब कोनो चीज भाग बंडा में या कोनो पद खातिर यदि रहतिए आ उ सब चीज नहीं मिलती तो हम सब पार्टियों फोड़ सकैत रहिए, उ काबिलियत तो हमरा सब में छै। लेकिन हम सब तो नेतृत्व के मौका देलिए जे ई एकटा जे भीषण आंदोलन भेलै, देश के एकटा नया निर्देशन भेटलै, एहिमे पार्टी के अहाँ सचियाउ। हम सब एतबे कहने रहिए जे एहिमे पार्टी के सचियाउ, युवा सबके अग्रसरता में पार्टी के आगू बढ़ाओ। लेकिन ओहिठाम की भए गेलै अपने के, ठीक एकरा उल्टा लेल गेलै। और श्रद्धेय अध्यक्ष डॉक्टर सी के राउत जी हमरा आर के पत्र देला के 15-20 मिनट के बाद उ फेसबुक में लिखलखिन अपना सचिवालय वाला जे खुद चलबै छथिन जे जकरा जकरा जाइके छै चलि जाउ, यहाँ मौका छियै, हाँ केंद्र से लऽ के वार्ड तक अहाँ सब चलि जाउ, दोसर नया पार्टी बनाउ, एहिठाम अहाँके उकुस मुकुस यऽ। तऽ जे पार्टी में एहि किसिम के बात हेतै जतऽ लोकतंत्र अपना के वेंटिलेटर पर रहतै, अहाँ बाजि नहि सकै छियै, सलाह नहि दए सकै छियै, परिवार के रूप में ओहि पार्टी के चला रहल छियै, अपने नजदीकी दाजू भाई के आनि के 4 गो 5 गो पद दऽ देने छियै, उ पार्टी में लोकतंत्र जतऽ नहि छै तऽ ओहिठाम हमरा सन लोकतांत्रिक आदमी जे समाज के लागि काम कऽ रहल छियै उ सब नहि रहि सकतै। ताहि दुआरे ई बात एकदम गलत छै। हमरा सबके ओहिठाम कोनो चीज नहि चाही। हमरा एहिसँ पहिने अपनेके कहलहुँ जे हमरा यदि कुछ देतै तऽ मधेश के जनता देतै, यदि हमरा में काबिलियत हेतै, हम यदि करिके देखेबै तऽ ककरोसँ हमरा मांगेके जरूरी नहि छै। जेना डॉक्टर सी के राउत जेना अपने कहि रहल छी जे फेसबुक स्टेटस रहे पोस्ट छलखिन केने ओहि प्रकार अपने सब गेल छलियै दर्ता कराबऽ के लेल, लेकिन फेर जे छै से एक अपने पार्टीमे अपने सबके मतलब मारपीट सेहो भऽ चुकलै, आ ताहि पर सँ एकटा उजरी सेहो मतलब दऽ देलखिन जे दर्ता नहि भऽ सकैए अखन, धार्मिक छै से बात नहि की छै। नहि, तऽ पार्टी जे फुटेलकै हुनका सब जरा सम्बन्धित छै, हमरा सब जरा कोनो सम्बन्ध नहि छै, कियाकि हमसब नहि पार्टी फुटेलियै। हमसब तऽ एगो एक हिसाबसँ मेमोरेंडम दऽ के जे हमरा सबके ई सब मांग छै, ई सब मांग अपने मद्देनजर कऽ के एहि पर अपने डिसीजन लिअ आ पार्टीके और सामूहिक रूपमे युवा नेतृत्वके रूपमे केना आगू बढ़ेबै, ततबे हमरा आरके मांग रहै। ओ चीजके ओ डिनाइ केलखिन, ओहि चीजके नहि मानलखिन, तऽ हमसब अलग भऽ गेलियै, हमसब पार्टी नहि फोड़लियै। जे जनस्वराज पार्टी जे सब बनेने छथिन हुनका सब जरे हुनका सबके कुछ हेतै, ओहिमे हमसब नहि छी, ओहिमे हमसब संलग्न नहि छी, ताहि दुआरे ओहि बारेमे बेसी जानकारी हमरा नहि यऽ। जेना से तेना यथावत अखन रूपमे छै। जेना ईथ फॉर नेशन अपने अखन देख रहल छी जाहिमे सक्रिय छी अपने, तऽ ओ प्लेट के फंग केहन छै, ओ की छै? एना छै जे काल्हि हमरो सबके कार्यक्रमके शुरुआत भेलै जनकपुरसँ। एहिमे की छै, अपना देखने हेबै ओहिठाम सब सेक्टरके युवा सब जुड़ल रहै ओहिठाम, आ जे युवा बोलि सकै छै, जे युवा सहीमे एहि देशमे मधेशके तराईके जे अखन तकमे मिलैके चाही जे अपनेके अधिकार, से चीज नहि मिल रहल छै। और पटक पटक आंदोलनमे युवा सब शहादत प्राप्त कऽ रहल छै, युवा सब शहीद भऽ रहल छै, अंग भंग भऽ रहल छै, तऽ ई कते दिन चलतै? तऽ आब एकरा अंत करी, युवा सबके नेतृत्वमे केना देश और मधेशके आगू बढ़ाबी, एहि सब चीज पर काल्हि जे छलफल भेलै। तऽ एहिमे हमसब की केने छियै जे अखन प्रत्येक जिलामे एकटा कार्यक्रम राखबै, आ एगो रौतहटमे गौरमे अपनेके मोटरसाइकिल रैली छै, सुशासन आ भ्रष्टाचारके, सुशासन कायम करू भ्रष्टाचारके विरुद्धमे। तकर बाद बीरगंजमे कार्यक्रम हेतै। हरेक जिलामे हमसब जाके युवा सबसँ एकटा छलफल कऽ के, अन्तर्क्रिया कऽ के, हुनका सबके विचार की छै ओहि सब चीजके संकलन कयल जेतै, आ युवा सबके सामूहिक रूपमे राजनीतिकमे केना आनल जेतै। जे इंटरेस्टेड छथिन, जे चुनाव लड़ै लए चाहै छै, ओहि सबके लिस्ट आउट करिके, हम ई नहि कहै छियै जे एगो पार्टीसँ या दोसर पार्टीसँ लड़ू, अहाँ जतऽ छी ओतहिसँ लड़ू, लेकिन अहाँ चुनाव लड़िके आब आबैवला जे संसद हेतै, जे फागुन 21 के अपनेके निर्वाचन टोकल गेल छै, तऽ ओहिमे हमसब चाहै छियै कमसँ कम 50% बेसी युवा सबके उपस्थिति हुए, आ वएह युवा सबके हाथसँ जे एजेंडा अखन स्थापना भेल छै। जेनजी युवा आंदोलनमे अपने एकटा चीज की देखल जेतै तऽ ओहिठाम दुएटा मुख्य अपनेके हुनका सबके मांग रहै जे देशमे सुशासन होइके चाही आ भ्रष्टाचारके उन्मूलन होइके चाही। यही व्यवस्था जे संघीय लोकतांत्रिक व्यवस्था छै, गणतंत्र छै, एहि व्यवस्थासँ बढ़िआँ व्यवस्था आओर नहि भए सकै छै। एहि व्यवस्था अन्तर्गत यदि अहाँ भ्रष्टाचारके उन्मूलन कऽ दै छियै आ सुशासनके यदि अहाँ प्रत्याभूति करै छियै तऽ ई देश अपने आप बनि जेतै। किएकि अहाँ देखबे केलियै बड़का बड़का नेता सबके घरसँ केना पैसा जललै, बंडल के बंडल पैसा सब केना अथी कयल गेलै। ओहिसँ एकटा प्रमाणित की भऽ गेलै जे एहिठाम अखन जे सत्तामे काबिज नेता सब छै, चाहे ओ मधेशके हुए या काठमाण्डूके हुए, सब अपनेके भ्रष्टाचारमे लिप्त छै। तऽ भ्रष्टाचारके उन्मूलन कयल जाय। लेकिन एहि आन्दोलनमे कहै छै धमिलो माछा के पानीमे माछा मारने कुछ आदमी एहन निकललै जे संघीयता विरोधी छी, ओ सब संघीयता खारिज हुअ करतै कहै छै, जेकि पूर्ण रूपसँ गलत छै। युवा सबके ई मान्यता नहि छै। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र ई व्यवस्था रहैके चाही, ई व्यवस्था उत्कृष्ट व्यवस्था छियै। ओहोसँ छोट, ओहोसँ गरीब देशमे संघीयता छै। संघीयता खर्चिलो भयो कहि के कुछ आदमी कहै छै। संघीयता खर्चिलो केना भेलै अपनेके जे टोटल बजट छै देशके ओहिमे अहाँ 10% से बेसी बेसी अहाँके संघके नहि दै छियै। आब अहाँके हम एकटा बात कहै छी जे प्रदेशोमे वन मंत्रालय देने छियै, प्रदेशोमे शिक्षा मंत्रालय देने छियै, प्रदेशोमे अहाँके स्थानीय विकास मंत्रालय देने छियै, भौतिक योजना मंत्रालय देने छियै, आ केंद्रमे काठमांडूमे वएह मंत्रालय सब राखने छियै। तऽ ई तऽ डबल खर्च अहाँ सब करि रहल छियै ने। जब स्वायत्त प्रदेश कहै छियै, हरेक अधिकार सम्पन्न प्रदेश कहै छियै, तऽ प्रदेशके तऽ अधिकार सम्पन्न करऽ पड़लै। तऽ ओहि खातिर अहाँके जेना केंद्रमे हम कहै छियै अर्थनीति बनाबै खातिर अर्थ मंत्रालय राखू, रक्षा नीति बनाबै खातिर रक्षा मंत्रालय राखू, परराष्ट्र नीति बनाबै खातिर परराष्ट्र मंत्रालय राखू, आ बेसी से बेसी अहाँ गृह मंत्रालय केंद्रमे राखि सकै छियै। हमरा लागै छै 4 गो मंत्रालय बाहेक केंद्रमे मंत्रालय राखैके जरूरी नहि छै। खर्च कटौती तक जहाँ तक सवाल छै तऽ प्रदेशमे अहाँ मंत्रालय कम करि सकै छियै इफेक्टिव बनबै खातिर। आ प्रदेशके एकटा सीडीओ के कोनो परिकल्पना अखन अपनेके नहि कयल गेल छै संविधानमे, लेकिन आइ हरेक जिलामे सीडीओ अपनाके मुख्यमंत्री बुझै छै, मुख्यमंत्री तकके टेरैके अवस्था नहि छै। तऽ ई संघीयताके नाम पर तऽ आइ एकटा फ्रैक्चर जे कहै छै लंगड़ा संघीयता जे छै, हम कहै छियै लंगड़ो संघीयता छियै, आ ओकर बैसाखी सिंह दरबार छियै, जे बिना सिंह दरबार बिना ओहि बैसाखी अहाँके संघीयता चलैवला नहि यऽ। तऽ एहन संघीयताके नाम पर यदि अहाँ अखन संघीयताके विरोध कए रहल छियै तब एकर तऽ कोनो जायज अहाँके अथी नहि भऽ सकै छै। ताहि दुआरे संघीयता ही एहि देशके विकासमे, एहि देशके एकटा सामूहिकतामे, समावेशिता, समानुपातिक एहिमे लऽ के जेतै। आइ संघीयता यदि नहि रहती मानि लेल जाओ तऽ कोशी प्रदेशमे कोइ राय लिम्बू गुरुङ अहाँके ओहिठाम मुख्यमंत्री बनैके अवस्था नहि रहै। आइ देखियौ, अहाँके एकटा छोट एग्जाम्पल दै छी। कुछ दिन पहिले अपनेके केंद्र सरकार, काठमांडू के सरकार 11टा राजदूत के फिरता बोलेलकै। ओहि 11 आदमी देखबै अहाँ तऽ ओहिमे खस ब्राह्मण बाहेक दोसर कोनो जाति नहि छै। आइ कुलमान घिसिंग मंत्री बने लायक भऽ गेलै, एकटा तामांग के बच्चा। आइ महावीर पुन एकटा मगर के बच्चा मंत्री बने लायक भेलै। ओकरा मे तऽ ओ क्वालिटी रहै तब ने लेलकै। आ राजदूत बने बेरमे खाली खस बाउन चाही अहाँके, दोसर में पढ़ल लिखल नहीं छै, मधेश में आदिवासी जनजाति में थारू में पढ़ल लिखल नहीं छै। तो एहि सब चीज से एकटा की निर्देशित करे छै जे केंद्र सरकार अखनियो संघीयता के नाम पर अपन सब चीज कब्जा करके राखे लए चाहे छै, आ जे जननी छै संघीयता के मधेश प्रदेश ओकरा बदनाम करे पीछू लागल छै। आ आइ ओहि पाछू में मधेश के नेता सब लागल छै। जब अपने कहलिए जे अखन मिलजुल के सब सरकार बना लेलकै, जे जनमत पार्टी आ जसपा के पानी बराबर के अवस्था छै, एक दोसर से बोलचाल के अवस्था नहीं छै, मारि पीट के अवस्था छै। आइ सत्ता खातिर अपने मुख्यमंत्री के तिलांजलि दऽ के, अपने मंत्री के हटा के आ 2टा 3टा मंत्री ले खातिर जसपो मिल गेलै, लोसपो मिल गेलै, जनमतो मिल गेलै, माओवादी जरे मिल गेलै। एहि सब चीज के की छै, ई सब एकटा प्रायोजित कांग्रेस एमाले माओवादी के प्रोपेगेंडा छियै जे एहि सबके डिवाइड कर, रूल कर, एक दोसर में लड़ा, मधेश प्रदेश के बदनाम कर, हरेक 6 महीना 1 साल में मंत्री, मुख्यमंत्री मंत्री बदल, आ एकरे देखा जे देखी संघीयता एकरा सबके जरूरी रहे, आ इएह सब संघीयता के बदनाम कए रहल छै, ई सब भ्रष्टाचार कए रहल छै। सबसे बड़का प्रोपेगेंडा में ई सब फसल छै, चाहे मधेश प्रदेश के बदनाम कर। एमे सरकार मतलब कि मधेश के नेता सबके एमे कतेक भूमिका छै, कतेक एहिमे तऽ उनको सब ई तऽ प्रश्ने देखा रहल छै ने। अपने के हम कहै छी 24 गते अपने के कांग्रेस के नेतृत्व में एमाले सहित के जनमत के सरकार बने के चाहिए से कह के जनमत के संसदीय दल के निर्णय रहे सबका मालूम से। 29 गते आबैत आबैत में की कह देलकै जे लोसपा के नेतृत्व में होइके चाही, एहन जनमतो रहतै, हमरा ई मंत्रालय चाहिए। देखियौ समर्थन दै से पहिने मंत्रालय के नाम घोषणा कऽ देलकै जे हमरा अर्थे मंत्रालय चाहिए, हमरा भौतिके मंत्रालय चाहिए, तबे हम जेबो, तबे हम समर्थन देबो। ई की केम्हर इशारा करै छै? और एकटा भाषा में अहाँ कहबै तऽ ई सब कहत जे मालदार मंत्रालय चाहिए। ए भाई, मालदार मंत्रालय के मतलब की होइ छै ई जनता के अहाँ बता दियौ ने। तऽ अपन मुख्यमंत्री आ 2 मंत्री छोड़ि के अहाँ कथी लए गेलियै ओहिठाम? मंत्रिये खातिर ने। एकर मतलब की छै? एकर एकटा सीधा एहिमे एकदम लप्पन छप्पन नहि दी गप नहि करियै, सीधा की छै, सत्ता खातिर कोई ककरो अथी नहि छै, सब मिलजुल के खाओ आ मधेश के बदनाम करू। तऽ आब जे युवा सब जे निर्देशन देने छै, युवा सब जे एकटा एजेंडा फिट केने छै, एहिमे हमरा हिसाब से ई सब कोई फिट नहि भऽ रहल छै अखन। ताहि दुआरे हम एहिठाम से आह्वान करै छी जे युवा सब जते मधेशवादी दल सबमे छी, ई सब अपन भविष्य के चिंता करू। एहि सबके हाथ में अहाँके भविष्य सुरक्षित नहीं है। पार्टी के भीतर विद्रोह करू, भ्रष्टाचार के विरुद्ध में जे अहाँके अध्यक्ष सब 18 साल 20 साल 22 साल से कुर्सी पकड़ के बैठल यऽ, अहाँ सबके कहियो मौका नहीं देब। ताहि दुआरे युवा सब सचेत भऽ जाउ। यदि सही में अहाँ चाहै छी जे मधेश खातिर राजनीति करबै, मधेश के मुद्दा मधेश के एजेंडा खातिर राजनीति करबै, तऽ ओहि दल में अहाँके कहियो नहि करऽ देत। जखनिये विरोध करबै, अगर नेपाली डॉक्टर साहब जेनाकि एतेक पैघ कतौ विश्वमे भेले नहि छलै कि 27 घंटा में पूर्ण रूपसँ सत्ता के जे छै से बिछेड़ कऽ राखि देने गेल, पूर्ण रूपसँ जे छै से अहाँके बदलाव लागि देलथिन नेपालमे एजेंसी, मतलब नया पुस्ता के आंदोलन। लेकिन वास्तव में जो आंदोलन भेलै तऽ ओ आंदोलन के जे छै ओ सब संघर्षसँ मतलब अहाँके जे केलखिन तऽ ओ हुनका सबके बुझाइ छै प्राप्त भेल छै, केहन लागि गेल अखन कोन रूपसँ? जी एकदम एहिमे एकटा क्वेश्चन मार्क छै। ई चीज हमहूँ सब सोचि रहल छियै जे जेनजी युवा पुस्ता जे अहाँके 18 से 28 साल के युवा होइ छै, ओ बहुत कलीलो उमेर के होइ छै, उएह सब शहादत प्राप्त केलकै, 76-77 आदमी अपनेके आहुति देलकै। लेकिन प्रमुख एकटा चीज की भेलै, कुछ लोग एहिमे अपनेके एकरा डाइवर्ट करैके कोशिश केलकै कि आंदोलन के मुख्य, हम पहिनो कहलियै अपनेके, 2 एजेंडा, सुशासन भ्रष्टाचार उन्मूलन के एजेंडा रहे। लेकिन अखन जे सरकार अंतरिम सरकार बनल छै, जे हिसाब से काम कऽ रहल छै, पक्के जे हिसाब से काम करैके चाही ओहि हिसाब से नहि कऽ रहल छै। कियाकि अपने देश के एकटा इतिहास देखबै, 46 साल के बाद जते भी आंदोलन भेलै तऽ ओहि आंदोलन में दमन करे वाला आदमी के कहियो भी सजाय नहि भेटलै। ओहि आंदोलन के दबावे खातिर जान माल के अपने के सुरक्षा नहीं करे वाला आदमी सब जे गृहमंत्री रहे, प्रधानमंत्री रहे, वही सबके ऊपर कहियो कोनो किस्म के कमीशन, कहियो कोनो किस्म के आयोग नहीं बैठले, न्यायिक आयोग जो ओकरा सबके दंडित करते। तेकर एकटा उपज की रहे, अपना याद करबे जे 62-63 के आंदोलन के बाद, 71-72 के आंदोलन के बाद अपने के जे जे गृहमंत्री सब रहे जे गणतंत्र के विरुद्ध में रहे, ओहो अपने के गणतंत्र एला के बाद उप प्रधानमंत्री भऽ गेलै। कमल थापा सन आदमी जे आंदोलन के दबेलकै, ओते आदमी के मारलकै, लेकिन व्यवस्था के कारण से ओकरा सबके कोनो कार्रवाई नहि केलकै, ताहि दुआरे आबि के फेर उप प्रधानमंत्री। अखनियो वएह भऽ रहल छै, जेकरा विरुद्ध में आंदोलन भेलै, खास कए के कांग्रेस एमाले के विरुद्ध में आ माओवादी के विरुद्ध में, आइ ओकर नेता सबके भाषण देखियो, आइ ओकर नेता सबके अखन आचरण देखियो जे ठीक विपरीत छै। यो केही है नहीं, यो तो हा हु को सरकार हो। 76 आदमी के हत्या का आरोप छै के पी ओली आ रमेश लेखक पर, आ तकरा अहाँ जे हाहू के कहबै तऽ काल्हि यदि ओहिसँ बड़का रूप में युवा सब उठतै तब बुझियौ जे अहाँके हेलीकॉप्टर में भागैयो के मौका नहि मिलत। ताहि दुआरे एकदम संवेदनशील अपने के मुद्दा छियै जे आंदोलन के एकटा संदेश रहे, जे एकटा मार्ग चित्र रहे, जे एकटा निर्देशन रहे, ओकरा यदि ई अखुनका अंतरिम सरकार फुलफिल नहि करै छै, चुनाव नहि कराबै छै, तऽ ई बहुत बड़का एकटा आंदोलन के साथ धोखा हेतै, जे चीज नहि होइके चाही। नहि, जेना एकटा ई छलै नहि कि जेनजी के सेहो सहभागिता करबाक चाही सरकार में, लेकिन ओहन प्रकार सँ जे अखन तक कोनो तेहन नहि छै। आ ओतऽ नहि जे प्रकार सँ जे हुनका सबके जे सहानुभूति देबाक चाही ओहो चीज नहि देख रहल छै। अखन 3 ठाम में 3-3 टा जे छै से जेनजी फुटि चुकल छै, ओहिमे इहो बात आबि रहल छै हम छी मतलब जेनजी असली हो, हम छी जेनजी। तऽ एहिसँ काल्हिके डेट में की प्रभाव अहाँके प्रति है? ई समस्या एकटा की भेलै देखल, ई जे आंदोलन के सब आह्वान केलकै जेनजी पुस्ता जे सड़क पर एलै, तऽ एहिमे की रहै, एकटा ई एकटा खुला टाइप के रहै, एहिमे कोई लीडर नहि रहै अपने के। कुछ लीडर बाद में एलै, ओहिमे कन्फ्यूजन रहै जे की छियै ओरिजिनल जेनजी, तऽ सब ओहो समय की भऽ गेलै प्रतिस्पर्धा, आखिर समाज तऽ इएह छियै, व्यक्ति तऽ इएह छियै, तऽ ओहो समय एकटा की भेलै लीडरशिप लए के प्रतिस्पर्धा भऽ गेलै। ताहि लए के की भेलै, ई सब जे मूल एजेंडा से सब भटकि गेलै। कोई संघीयता के विरोध करऽ लागलै, कोई गणतंत्र के विरोध करऽ लागलै, कोई कहऽ लागलै हिंदू राष्ट्र एक छै, कोई कहऽ लागलै राजा आबे के चाही, तऽ ओ सब अपने में एकटा की छै कन्फ्यूज भऽ गेलै। ताहि लए के ई समस्या अपना के अखन सृजित भऽ गेल छै। आ सरकारो जे कहलकै जेनजी के सहभागिता होइके चाही, तऽ ओहि समय में सरकार के जते जल्दी हेतै, अखन तक मंत्रिमंडल पूर्णता नहि भेटल छै, तऽ ताहि लऽ के जे पुरना दल सब रहे ओ सब एकदम उत्साहित भऽ गेल छै जे अब इन्हरले घर नहि सरदैन, ताहि टाइप से भऽ रहल छै। तऽ हम एहिठाम से की आह्वान करै लए चाहै छी जे भी जेनजी के छै अगुआ सब जे अखन 4-5 टा समूह में छै, ओहि सबके एक जगह आबे के चाही, बैठे के चाही, एजेंडा के ऊपर छलफल करे के चाही जे के को लागि आंदोलन भयो अनि हामी के गर्दैछौँ। मंत्री बने खातिर तऽ नहि रहे जेनजी के 4 आदमी 5 आदमी के, एक दिन हम देखलिए मीटिंग में 8 जना रहे, मंत्री के लागि सिफारिश करऽ पड़लै तऽ 8 आदमी अपन अपन नाम दऽ देलकै। ई मैच्योरिटी हुनका सबमे नहि छै। तऽ अखुनका सबसँ बड़का चीज की छै, जकरा घर में शहीद भेल छै ओकरा बारे में सोचियौ ने कनी काल, जे ओ परिवार पूरा जीवन भर पीड़ा में रहतै, ओ सब अहाँ कथी ले अपना छाती पर अपना कपार पर मतलब गोली खेलकै ओ सब, एहि दुआरे ने परिवर्तन होइके चाही देश में। फेर घुमा फिरा के वएह यदि नेता सब आबि रहल छै तब तऽ आंदोलन के कोनो उपलब्धिए नहि भेलै। तऽ ताहि दुआरे जेनजी युवा पुस्ता सबके एक जगह बैठ के जे टीम छै ओकरा एकटा टीम बनबैके चाही, दले बनबैके छै, जे एकटा दल बनाउ आ ओहिमे सामूहिक नेतृत्व में जाउ। कोई जरूरी नहि छै अहाँ कोई एक आदमी के अध्यक्ष मानि लेबै, सामूहिकता में जाउ, अहाँ हरेक चीज में वोटिंग करू, कोनो भी निर्णय लै छै तऽ ओहिमे वोटिंग कऽ सकै छी, वोटिंग करिके यदि 60% भेलै तऽ पास करू ओकरा। ई तऽ बहुत सरल चीज छै जे विदेश में प्रैक्टिस होइ छै, बहुत सारा अपने के छिमेकी राष्ट्र में प्रैक्टिस होइ छै, दल के भीतरे में अपने के वोटिंग होइ छै, ओकरा कोन हिसाब से पास कयल जेतै। तऽ एहिमे एकेटा चीज की छै जे सबके एक जगह आबे के चाही, ओहि आंदोलन के सिर में राखि के, ओहि आंदोलन के दिमाग में राखि के, ओहि शहादत के दिमाग में राखि के सबके एक जगह आबि के युवामय आबि के संसद केना बनेबै। जाबत तक संसद नहि एतै चुनि के ताबत तक नेपाल के कानून परिवर्तन नहि हेतै, भ्रष्टाचार उन्मूलन खातिर कड़ा कानून नहि बना सकै छियै, या अहाँके प्रत्यक्ष कार्यकारी के गप छै ओ सब नहि कऽ सकै छियै। तऽ सब चीज खातिर संविधान संशोधन चाही। संविधान संशोधन कतऽ से हेतै? संसद से हेतै। तऽ संसद के लाबै खातिर समय में निर्वाचन करू आ ओहिमे बेसी से बेसी युवा के अहाँ केना प्रतिनिधित्व करेबै। जेनजी युवा आबि सकै छै, ओकर बाद वाला युवा आबि सकै छै। 50% से बेसी अहाँ युवा लाउ, 50% के बाद जे रहि जाइ छै ओहिमे अपने जे पढ़ल लिखल विज्ञ सब छै हुनका सबके लाउ, विभिन्न क्षेत्र के व्यक्ति सबके लाउ, दल के व्यक्ति सबके लाउ, जे दल के भीतरो में बहुत बढ़िया बढ़िया व्यक्ति सब छै जे युवा के आंदोलन के साथ देने छै हुनका सबके लाउ, तबे जाके अहाँके एजेंडा एहि देश में स्थापित हैत। एना नहि छै ने डॉक्टर साहब, जखन जे आंदोलन भेलै तऽ हरेक जे पार्टी के कार्यकर्ता नेता सब रहथिन ओ आंदोलन में सहभागी भऽ गेलै तत्काल, लेकिन फेर से देखल जाय तऽ पूर्ण रूप से अपना अपना पार्टी में फेर जे छै से एक्टिव भऽ गेलखिन, एकदम आबद्ध भऽ गेलखिन, फेर कार्यक्रम कराबऽ कुछ नेता सब केना आइ तो विश्वास कुछ नेता सबके स्टंट करे के आदत है राजनीति में, केना हम रातारात हम एकदम हाईलाइटेड भए जाउ, हम केना सोशल मीडिया में चलि आउ, काम कुछो नहि करऽ पड़े। कते दल के नेता सब तऽ कहलकै जे आब ओतऽ जेनजी को पार्टी नहि हमरो पार्टी हो। यही पार्टी हो, जेनजी को मुद्दा बोकेको पार्टी हाम्रो पार्टी। ती सब स्टंट छी, युवा सब बुझै छै जे काल्हि के लेल ई भऽ गेलै कि अपन बचाव एकदम तत्काल अपन बचाव के लेल, जेना जे एहिठाम के जे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री तत्काल अपन बचाव के लेल इहो बात एलै, जेना अपन बचाव के लेल तत्काल फेसबुक से जे छथिन से राजीनामा मतलब कऽ देलखिन, आ तकर बाद फेर राजीनामे देबऽ के कारण से एतेक बड़का जे छै से संग्राम छा गेलै जन्म पार्टी में। सबसँ बड़का चीज की छै देखल जाउ, ई तत्कालीन फायदा खातिर ओहि सबके एकटा सहानुभूति लै खातिर जे हम तऽ जेनजी के पार्टी छी, हमर उम्र तऽ एतबे भेल छै, हमरा पार्टी में एहन एहन एजेंडा छै कहि के, तऽ ई एक किसिम के स्टंट छियै। लेकिन लोग इहो बात बुझै छै, लोग इहो बात बुझै छै, जे आदमी आइ कहै छै हमर जेनजी के पार्टी छियै, उ आदमी वही आंदोलन के समय में वही सत्ता के गठबंधन में रहे, केपी ओली के सत्ता के गठबंधन में रहे। तऽ हमर मान्यता छै, आ मध्य प्रदेश में सरकार चलैत रहे वही पार्टी के, ताहि दुआरे अखन यदि अहाँ कहै छी जे हमर जेनजी के पार्टी छै, जेनजी के मांग मुद्दा हमर मांग मुद्दा छियै, तऽ युवा पुस्ता ई सब चीज वाच कऽ रहल छै अहाँके, एकदम सूक्ष्म रूप से अथी कऽ रहल छै, ऑब्जर्वेशन में राखने छै। तऽ हमर मान्यता की छै जे एहि आंदोलन के दबबै खातिर जते अपना के केपी ओली आ रमेश लेखक ओकर दोषी छै, ओतबे वही गठबंधन में जे 7 दल छै उ सब बराबर दोषी छै। जे प्रदेश में सरकार चला रहल छियै, सत्ता में छियै, आइ युवा सब वही सत्ता के विरुद्ध में आंदोलन केलकै, अहाँ फेसबुक में राजीनामा दै छियै, 2 दिन के बाद कहै छियै संसद पुनर्स्थापना होइके चाही, साइन करा दै छियै अपन प्रमुख सचेतक से, मुख्यमंत्री के कहि दै छियै फेसबुक पर राजीनामा दै लए, विदेश से आबै छियै कहै छियै डिलीट करि दै लए, फेर मुख्यमंत्री के कार्रवाई करै छियै। ई सब चीज जनता के नजर में छै, जनता देख रहल छै। सत्ता खातिर कोनो भी हद तक ई सब गिरे ले तैयार छै, खास कए के मधेशवादी दल में छै ई चीज बहुत बेसी अपना आर अपनो एकटा जे छै से मधेश से छियै, पार्टी सब में जे छै से देख चुकल छियै, पार्टी के हाव नीक से बुझि चुकलियै। तहिना एहिठाम जे मधेश के नेता जे अखन लोजपा के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि जे मोहन ठाकुर, तहिना जे सीके राउत के बात अगर करी, डाक्टर सीके राउत जाहि प्रकार एहिना प्रवचन सब दऽ कऽ एकटा पार्टी ठाढ़ केलखिन, कहलकै जनता के मतलब आवाज बनतै, मधेश प्रदेश के आवाज बनतै, से विशेष हुनकर फोकस रहन किसान पर के समस्या के लऽ कऽ। बहुत एहन चीज सब भेबो केलै जे आदमी विश्वास केलखिन। लेकिन आब जे फेर से सरिया के देख रहल छी जे अपने एकटा युवा के जे आवाज बनऽ के प्रयास कर रहल छी, युवा सबके जे एक्टिव कर रहल छी, युवा अभियंता के रूप में जखन अपने अखन फेर जे एक्टिव भेलियै ना, तऽ मेन एना छै कि जे अपने पर क्या विश्वास करते, मेन तऽ सगोड़ा तऽ युवा सबके तऽ एही प्रकार भुलिया कऽ राखि कऽ फेर सरिया कऽ युवा सब अहाँके मात्र यूज होइ छै, तऽ फेर सड़क पर किया विश्वास करते। एकदम बहुत जायज प्रश्न छै अपने के। जहाँ तक अपने जे पात्र सबके नाम लेलिए, सदैव मोहन ठाकुर जी भेले, उपेंद्र यादव जी भेले या अन्य नेता, हिनका सबके नेपाल के राजनीतिक में बहुत बड़का योगदान छै, खास कए के संघीयता आने में हिनका सबके बहुत बड़का योगदान छै। ओहि खातिर हम सब हिनका सब दिन सम्मान करै छियै, हिनका सबके बारे में हम सब कहियो गलत चर्चा परिचर्चा नहीं करै छियै। लेकिन जे प्रवृत्ति छै, जे मधेश के बारम्बार ठगे के प्रवृत्ति छै, सत्ता के छोड़ के दोसर ठाम जाय के अवस्था नहीं छै हिनका सबके, एहि लए के जे पार्टी के भीतर में युवा सबके ऊपर जे दमन छै, युवा सबके आगू नहीं बढ़ा देलकै, एहि सबके विरोध में छी हम सब, एहि प्रवृत्ति के विरोध में छी हम। सबसे बड़का चीज की छै जे मधेशवादी दल सब में, कम से कम राष्ट्रीय बड़का दल सब में की छै अपने के जे टाइम पर महाधिवेशन होइ छै, अध्यक्ष सबके परिवर्तन होइके एकटा अथी छै, एकटा तरीका से चलै छै। मधेशवादी दल में देखल जेतै जे एक बेर अध्यक्ष बनि गेलै, हमरा लागै छै ओ बाँचुन जेल ओ अध्यक्ष रहै लए चाहै छै, इहो एकटा विरोध करैके अवस्था चलि एलै अखन आबिके। कियाकि ओहिठाम दोसर तहके तेसर तहके नेता देखबै तऽ ककरो बनऽ नहि दै छै। अहाँ यदि कहबै तऽ कहबै हमरा से कोइ नीक आदमी खोजि दिअ तऽ हम छोड़ि देबै, ओ नीक आदमी बने नहि देलकै तऽ नीक आदमी हम खोजिके कतऽसँ आनबै, या ओहिसँ बड़का नेता ओ ककरो बने नहि देलकै, दोसर तेसर रैंक के नेता ओ बने नहि देलकै तऽ ओ आनबै कतऽसँ। सबसँ बड़का बात। दोसर बात की छै जे अखुनका अवस्थामे जेना अहाँ अपने कहलियै जे अहाँ पर किया विश्वास करबै, एकदम सही बात छै, हमरा पर विश्वास नहि करैके छै, कोनो व्यक्ति पर विश्वास नहि करू, व्यक्ति पर विश्वास करबै तऽ एहिना धोखा हैत। जे धोखा आइ विगतमे मधेशके दैत गेलै, पात्र सब परिवर्तन होइत गेलै, मुद्दा जहाँ के तहीं छै मधेशके, लेकिन धोखा तऽ मिलैत गेलै, खाली चेहरा बदललै, नाम बदललै। तऽ ताहि दुआरे आबके युवामे सामूहिक नेतृत्वके बात आबि रहल छै। सामूहिक नेतृत्व हमसब की कहने छियै जे एहिमे कोनो अध्यक्ष, कोनो उपाध्यक्ष, कोनो किसिमके अथी नहि रहतै। मानि लिअ काल्हि दले घोषणा हेतै तऽ ओ दल सामूहिक रूपमे चलतै। एहिमे एकटा सबसँ बड़का की छै, जेना 20 आदमीके सचिवालय भेलै मानि लिअ जे ओहि दलके, जे दलमे हम सब रहबै, तऽ 20 आदमीके सचिवालयमे कोनो किसिमके निर्णय जे छै ओ अध्यक्ष अपना जेबीसँ नहि करि सकै छै, ओहिठाम वोटिंग हेतै। ईच एंड एवरी निर्णय जे हेतै अपनेके डिसीजन, ओहिमे अपनेके जाबत तक 60% नहि पुगतै ताबत तक ओ निर्णयके मान्यता नहि हेतै। बहुत सारा देशमे एहि टाइपके प्रैक्टिस छै। तकर बाद जेना अध्यक्षके बात भेलै तऽ अहाँ 2 टर्मसँ बेसी अध्यक्ष नहि बनि सकै छियै, आ अहाँके टाइम पर महाधिवेशन करबऽ पड़त, आ 2 टर्मके बाद अहाँके रिटायरमेंट लिए पड़त। ई सब चीज तऽ विधानमे यदि राखि देलियै अहाँ, ओ विधान तऽ यदि पार्टी चलै छै एहि सब चीजके समस्ये नहि हेतै, अहाँके माने नहि पड़त। आइ छिमेकी भारतमे देखबै, भारतीय जनता पार्टीके एकटा मोडेलिटी देखबै तऽ ओहिठाम जेना अध्यक्ष छै जे पी नड्डा आ प्रधानमंत्री छथिन मोदीजी, आइ करीब 12-13 सालसँ ओहि पार्टीके स्ट्रक्चर देखियौ कोन हिसाबसँ चलै छै। तऽ ओ सब चीज मोडेलिटी अहाँ आनि सकै छियै। तऽ एहिमे हमरा लागै छै कोनो व्यक्तिके हीरो बनबै लए, कोनो व्यक्तिके नेता बनबै लए युवा सब नहि चाही। युवा सब एहि दुआरे सामूहिकतामे आगू बढ़ू, सब अपन अपन नेतृत्व लिअ, सब विज्ञ सब छी अपना जगहसँ अथी करू। आ एकटा एहन तरहके यदि पार्टी बनै छै काल्हि, एहन तरहके विधान बनायल जेतै जे ओहिमे कोइ सुप्रीमो नहि हेतै, कोइ अपना आपके भगवान बनबैके जरूरी नहि पड़तै। अमेरिकामे देखबै 2 बेरसँ बेसी अहाँ राष्ट्रपति नहि भए सकै छी। अहाँ 4-4 सालके 2टा टर्म होइ छै, तकर बाद अहाँ जाउ कोनो रेस्टोरेंटमे काम करू, अपन कोनो पेशा करिके। बराक ओबामा कतहु मानि लिअ पिज्जा हाउसमे, बर्गर हाउसमे हम काम करैत देखलियै। आब बराके ओबामाके कोनो नेपाली नेता पूछने रहै जे तोरा सबमे एते सहजतासँ केना तू सब पुस्तांतरण करै छी नेतृत्वके, तऽ बराक ओबामा कहने रहै जे हमसब जे गेटसँ घुसै छियै तऽ ओहि गेटके खुला छोड़ि दै छियै, जे 4 सालके बाद जे हम निकलबै तऽ दोसर आदमी तैयार रहै तऽ ओ आबि सकै हमरा जगह पर। ओकरा ने डेमोक्रेसी कहबै अहाँ, ओहिमे ओकर बेटा बाल बच्चा भाय भाभी तऽ नहि रहै छै। तऽ हमसब ढोका खुला छोड़ि दै छियै आ निकलि जाइ छियै 4 सालके बाद, तू सब कथी करै छै? तऽ नेपालके नेता कहलकै जे हमरा आरके जे मौका मिलै छै, हमसब जे घुसै छियै तऽ हमसब की करै छियै, छिटकिनी बन्द कऽ दै छियै जे दोसर कोइ नहि आबे, तऽ हमसब 20 साल 30 साल आरामसँ पार्टीके अध्यक्ष रहै छियै या पद पर रहै छियै। तऽ एहि सब चीजके युवा आब तोड़तै की जे अपने विधानमे लिख दियौ ने जे बेसीसँ बेसी अहाँ 2 टर्म, आ ओहो यदि अहाँ सही काम करै छियै तऽ दोसर टर्म अहाँके वएह पार्टिएके अहाँके महाधिवेशन प्रतिनिधि आ जनता ने जितायत अपनेके। तऽ ताहि दुआरे एहि सब चीज पर ककरो बेसी समस्या वाला हम बात नहि देखै छियै, ककरो नेतृत्व लैके बात नहि छै, ककरो हीरो बनबैके बात नहि छै, आ भगवान तऽ बनबैएके नहि छै जे चीज हम अहाँ करैत एलियै एखन। जी। जेना एकटा डॉक्टर भेटनरीके डॉक्टर सी अपने ओना कहै छै जे अपन जे पैतृक जे रहै छथिन तऽ ओ बदलाव लबै छथिन, तऽ ओहि अनुसारसँ जे अपनेके पोलिटिकल सब गोटा करै छथि, मतलब बैकग्राउंडे छथि जे पोलिटिकल वाला, फेर अपने एकटा भेटनरीके डॉक्टर भेलै, फिर केना राजनीतिकमे इन्वॉल्व, राजनीतिक केनाइ जरूरी छै कि अपने डॉक्टरसँ लोक बुझे कि पोलिटिकल हिसाबसँ कोन हिसाबसँ अपने? एना सब अपनेके सबसँ बड़का की होइ छै, पारिवारिक पृष्ठभूमि अपना जगह पर रहै छै। सबसँ पहिने आदमीके सोच की छै, ओहि हिसाबसँ हम एकटा पेशागत रूपमे हम पशु चिकित्सक छियै। हमरा पशु चिकित्सक मनलो 27 साल भऽ गेलै। समाजमे जे हमरा सबके एकटा दायित्व छै ओकरा बोध करैत समाज सेवाके माध्यम होइ छै एकटा अपनेके राजनीति, आ तेकर साधन होइ छै सत्ता। बिना सत्ताके अहाँ कोनो चीज मानि लिअ गाँवमे कोनो विकासे करऽ पड़लै तऽ ओ नहि कऽ सकै छी। शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, ई 3टा आधारभूत जे आवश्यकता छै आदमीके ओ पूरा नहि कऽ सकै छियै। तऽ हम राजनीतिके एकटा समाज सेवाके रूपमे लेलियै, अपन पेशामे रहै राजनीतिके तरफ हमर झुकाव शुरुएसँ रहै। आ एकटा समय जाबत तक नहि आबै छै आदमीके जीवनमे तब ओ आदमी अपनेके पेशा छोड़िके राजनीतिमे नहि लागै छै। तऽ हमरा साथ भी ओहने घटना सब घटलै, आ पारिवारिक एकटा अपन रहबे करै, जेनेटिकली एक हिसाबसँ हमरा सबके जीवनमे ओ सब चीजके सब दिन भोगलियै, देखलियै केना चुनाव लड़ै छै, जनताके सेवा केना कयल जाइ छै। ताहि सबके हेतु हमरा लागलै सबसँ बढ़िआँ इएह एकटा प्लेटफॉर्म छै राजनीतिक, एउटा कोनो दलमे जाइ ओहिठामसँ राजनीति शुरू करी, अपन भेगके अपन जनताके केना अपनेके ई 2-3टा चीज आधारभूत चीज सब छै एहि सब चीजके केना परिपूर्ति करी, तऽ सबसँ बड़का माध्यम इएह होइ छै। ताहि दुआरे हम एहि सबमे लागलियै। हम अपना माध्यमसँ अहाँके माध्यमसँ एकटा वएह आह्वान करै लए चाहै छियै, जते भी शिक्षित युवा छै जे काल्हि तक राजनीतिक एकटा घृणित काम, ई राजनीतिक बहुत खराब काम छै, फटा लुचा सबके काम छै, नहि जाइके चाही, जे हमरा अहाँके समाजमे अखनियो व्याप्त छै, ओकर कारण कुछ नेता सब छै जे कैरेक्टर ओ देखेलकै बनलाके बाद, ओहिसँ की भेलै खास कए कऽ पढ़ल लिखल युवा सब जे राजनीतिकमे आबै लए चाहै छै ओ सब डरि गेलै जे ओहिठाम जेबही तऽ तोरो एहने बना देतौ, तऽ से चीज आब नहि रहि गेलै। हमरा अहाँ सन आदमी जखनिये आगू बढ़ै छै तऽ ओहिमे तऽ रोल मॉडलके रूपमे लोक देखै छै जे फल्नो आदमी छै, फल्नो आदमी बढ़िआँ कए रहल छै। राजनीतिक जनता के सेवा में राजनीतिक में आबे टा पड़ो। आबै पड़लै। आ सत्ता जे होइ छै, अपना गाम पहिनो कहलियै, सत्ता साफ ओना नहि समाज सेवी कऽ सकै छलै समाज अपने डॉक्टर से। समाज सेवामे अखनी बहुत आदमी लागल छै, N G O I N G O के मार्फत लागल छै, बहुत आदमी अपने धन सम्पत्ति दऽ के समाज सेवा कऽ रहल छै। तऽ ओ एकटा अपनेके रास्ता बहुत छै एहिमे। लेकिन हमर पृष्ठभूमि राजनीतिक रहै, पारिवारिक, ताहि दुआरे हम समाज सेवाके राजनीतिक रूपसँ कयल जाय कहि कऽ हमर अपन एक हिसाबके विश्लेषण रहलै। सुनि रहल छी कि जे चैत्रमे राजा एतै तऽ की छै अपने सबके केना बुझा रहल अइ? नहि, हमसब तऽ नहि कतहु सुनै छियै जे चैतमे राजा एतै। हमसब तऽ एहि पक्षधर आदमी छियै। स्वीकारे नहि करऽ चाहि रहल छी कि नहि, आब ओ सब चीज बहुत पीछा पड़ि गेलै। अखन देश बहुत आगू बढ़ि गेल छै। संघीय लोकतांत्रिक गणतंत्रमे छियै, जे विश्वके उत्कृष्ट व्यवस्था मानल जाइ छै। संघीयताके अखन हमसब प्रैक्टिसमे छियै, जे उत्कृष्ट व्यवस्था मानल जाइ छै। खास कए कऽ जे भूभागसँ हम अहाँ प्रतिनिधित्व करै छियै, मधेश तराई, ओकर जनता जे सीमांकित जनता छै, आदिवासी जनजाति थारू, ओकरा सबके अधिकारो एहि व्यवस्थामे कुछ अधिकार मिललै। ताहि दुआरे ई व्यवस्थाके ही आओर मजबूत समृद्ध बनबैके समय चलि आयल छै। बाकी जे व्यवस्था छुटि गेलै, जे व्यवस्थासँ देश बहुत आगू बढ़ि गेलै, ओहि व्यवस्थामे लौटके जाइके अवस्था हमरा हिसाबसँ तऽ नहि उचित छै आ न हेतै एहि देशके हितमे। कार्यक्रमके अन्तमे की युवा सबके लेल की संदेश अपने मतलब छोड़ऽ चाहि रहल छी? जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। सबसँ बड़का बात की छै, समाजके परिवर्तन युवाके हाथमे छै। अखुनका जे एकटा आन्दोलन भेलै, ओकरो परिवर्तन युवा सब केलकै। तऽ एहिसँ एकटा चीज की प्रश्न भऽ गेलै जे युवा यदि चाहे तऽ अपन गाँव, टोल, समाज, अपन जिला, अपन प्रदेशके परिवर्तन कऽ सकै छै। राजनीति एकटा माध्यम छियै, सब कोइ एहिसँ जुड़ू। हम ई नहि कहै छियै सब कोइके चुनावे लड़ऽ पड़तै, लेकिन जे युवा पढ़ल लिखल युवा जे चाहै छै जे समाजके सेवाके माध्यम हम राजनीतिके बनायब, ओ सब राजनीतिमे आउ। आ जे गलत प्रवृत्तिके आदमी सब छै, जखनिये हम अहाँके जनसंख्या ओहिठाम बढ़तै, हम अहाँ जखनिये राजनीतिमे प्रवेश करबै, तऽ ओ सब आदमी धीरे धीरे साइड लागि जेतै। ताहि दुआरे हमरा अहाँ सन सोचवला युवा सबके राजनीतिमे एनाइ जरूरी छै। ओहि गलत प्रवृत्तिके युवा सबके या ओहि गलत प्रवृत्तिके नेता सबके ओहिठामसँ हटबै खातिर ताहि दुआरे हम आह्वान करै छी। हमर समाज, हमर देशके केना बनेबै हमरा हाथमे छै। राजनीतिक ओकरा माध्यम बनाउ आ तकर बाद आगू बढ़ू। हम अहाँ सब मिलके नेतृत्व करू, एहिमे कोइ ककरो नेता मानैके जरूरी नहि छै। हम सब नेता छियै, हम सब कार्यकर्ता छियै, हम सब जनता छियै। साथ मिलके आगू बढ़ाउ, सामूहिक रूपमे अपन प्रदेशके, अपन जनताके हक हितके काम करू, हम सब मिलके ओहिमे साथ बढ़ी। बस इएह हमर संदेश देल जाय। हाँ, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। ई छलथि जे वेटनरी भी डॉक्टर सेहो छै आ पॉलिटिकल के बारे में सुनबे केलहुँ। अखन के जे देश के अवस्था छै ओहि सम्बन्ध में हमसब अखन बातचीत केलहुँ हेँ, तऽ हुनका धन्यवाद देबऽ चाहब आ हिनकर बात सुनि कऽ अपने सबके केहन लागल से अवश्य अपने सब कमेंट के मार्फत प्रतिक्रिया अवश्य देब। अखन के विदा ले, नमस्कार।